भोरे भोरे ओना कथी ले बजता है? मम्मी क्यों इतना चिल्लाते हैं? आई अच्छी मम्मी थी कौन तो में फिर है? क्यों ऐसे हमर हो नहीं गई? है। चिल्लातो है तोरा मोटका दे में बज्जर खसता है तैले चिल्लाता है। मम्मी क्यों गाली चिल्लाता दे रहे हैं? बाली गए। गारि पड़ै छै माय गा। गाय पढ़ै छै हमरा चिल्लाता बाली गए। मम्मी हम चिल्हौर छै गए, हम चिल्हौर छै। तोरा के कथी होइ छौ गे? कथी होइ छौ? अब की कहिए एकरा हम? हर बात अंगना में पंचायतिये होइत रहै छौ। पंचायती नहि हेतै तऽ की हेतै? किरिन उगि गेलो, 8 बाजि गेलो, वो सुतल छौ, हम अंगना घर करै छै तऽ ओ नीके कहै छै। सबके नजर गड़ल छौ हमरे बोरिया पर। आब ले, आब ले। उ नहि छै मनुष्य, जानवर छियै। की खटाइन के लागल रहै छै, अरे, अरे, खटाइन अरे, के। बा, हेरो। उ सुतले रहता। पेट में जे अखनी भूख लग गेल हेतौ। 8 जाइ छै बाजि खेबै गेलो घर। बड़। अभी घर में हाँ जो ना खइए। जाइयो, जाइयो। जितले छौ सटले रहतो। जाओ, जाओ। जाओ घर। ये लाओ ने खेबै, नहि सुनैत रहै छियै। क्या हुआ? थोड़ा सो रहे थे, हमको आंख नहीं भी खुल रहा है। अखनी की क्यों? कहलकै भैया? क्या? माय की कहै छलै? तोहर बोरिया नहि काम करै छै, काम नहि करै छियै यहाँ। ओह, हमको थोड़ा पाँव दबा दीजिए ना, क्या बताए। गुटी मचड़ देबो। हाँ, एक एक और जो सोए ना सो मेरा ही दुख रहा है बहुत ही घुट। राति के कहैत रहै छियौ एना मा तऽ घुरि कऽ सुत, ओना मा तऽ घुरि कऽ सुतल रहै छी। आपकी मम्मी जो है काई काई करते रहता है, मेरा नींद नहीं होता है ना, इसलिए रात में बहुत लेट से सोए है ना, एक एक करवट सोए। मुँह झाँपि कऽ नहि सुतबी तऽ ओना हेतौ, मुँह कान उघारि लेतौ तब सुतल रहतौ। क्या? भरि सिरक नहि देह पर रहऽ दै छै। हम हमको मन हो रहा था थोड़ा और सोते एक घंटा, इतना क्या गे? आवाज आप देने लगे, थोड़ा अरे! दबाइए ना। ई थोड़ा कहा घुटी दुखा रहा है, हमरा टांग दुखा रहा है, एहि सब गुजर जेतै। एके जतऽ पर सुजर सुतल हमार गे। अंगना छोड़ देलियो, कहाँ बढ़लको? दबुआ दुआरि पर देखाबी ग, गोबर के ढेरी ले गेलै माना। मम्मी ऐसा क्यों भूल गोरहा भूल पाथै चिल्लाते? छलियै गोरहानी एक गोठौला तऽ कुल्हा लए भरि साल भट्ठी चलै मम्मी। छलै। भोरे भोरे माँ कथी ले भनसा ओना, भोरे भोरे ओना कथी ले बजता है? मम्मी क्यों इतना चिल्लाते हैं? आई अच्छी मम्मी थी कौन तो में फिर है? क्यों ऐसे हमर हो नहीं गई? है। चिल्लातो है तोरा मोटका देह में बज्जर खसता है तैले चिल्लाता है। मम्मी क्यों गाली दे चिल्लाता रहे हैं? बाली गए। गारि पड़ै छै माय गा। गाय पढ़ै छै हमरा चिल्लाता बाली गए। मम्मी हम चिल्हौर छै गए, हम चिल्हौर छै। मम्मी चल काम करे। तबीयत ठीक है आपका? जो ने कथी ने कहै छौ। गोबर पास चल दुआरि पर चल चल। तब तब चिल्लाता। मुँह ताकैत रहै छी क्या माय? चल ना। तब बुढ़िया कहैत रहै छै कि ई जनी जाते खराब भए गेलै, ले जो काम कराबिय, हम अपने से करि के खा लै छी। हे गए हाथ लए कऽ पा छू नहीं मम्मी, हमसे नहीं होगा। ये कैसे देखिए तो। भनसा जे ओहि लए कहै छै आ 3 बेर के जे खाइ छी खाइ छी तब ने भभकै छ। पूरा देखिए तो इतना ने झाड़ा फिरा है। ए। इतना झाड़ा फिरा है आ पूरे तोहरा जे झाड़ी। खाइ छी तऽ टॉयलेट टॉयलेट नहि जाइ छी? ओ माल जाल छै हमसे नहीं खेलकै तऽ होगा। नहि हगतै। मम्मी मैं कान पकड़ती हूँ, ये हमसे नहीं होगा। ये काहे टॉयलेट हमसे छुआ रहे हैं? हे गई माल के गोबर छै गई, गोबर पाथै छै, एकरे गोरहा होइ छै। गोबर नहीं है। चिपरी होइ छै, गोरहानी होइ छै, कुल्हा में भनसा होइ छै। मम्मी ये गोबर नहीं है, ये टॉयलेट है। देखिए कितना काला काला तोहर है। बाप भगलक हँ। ई सब क्या तमाशा होता है? बाबूजी ए, बाबू ये साहब। मम्मी कर रहा है जो गाय का हाँ। टॉयलेट का हमको बोल रहा है जो छूने के कहै लिए, छै हमसे नहीं महकता होगा। है, भभकता है। क्या बुझता है? हाँ। ये देहात का आदमी है। तऽ कथी का आदमी है? ब्याह करता है शहर बाजार में, तो शहरी बाजार का ना व्यवस्था करेगा। तऽ हमही पाठबा। तो के पता? हैं? के पता? परानी चलि एलही। ए जी, ए सुनिए ना। कथी भेलो? ये गाय का टॉयलेट का मम्मी बोल रहा है छूने के लिए, ऐसे बना करके रखने पाँच के लिए। ना। ए, छी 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 छी। हमर माय नहि पाथै छै। पाथना गोरैनी। नहि छै। लाज शरम नहि छै? बाप के सामने में तू कन्या के मारे छी? नहि गो, मलार करै छियै। ए, मलार करै छै? हाँ। हम तऽ कहै छलियै सचमुच मारे छै। मारबै केना कऽ? मारि लेकिन खाय हमरा वला सामने दे। में मारे छै। ए गए पाथ ना गए, हम मेरा गे। केकरो काम करेला। सुन ने कहै छी। तू पहले पात के देखा दो। तू ही पानि दे ने गे। हाँ। आ तऽ हम गोटा दिना हमहूँ पानि देबो, ओकरा नहि होइ छै तऽ। तो हाँ आ ई की कहत एकरा आरती देखेबै छी, छी, छी। ए, छी छी बाली। या ना वो सब दिन हमही के करबै। खाना बनाता है। अरे छी, तो हम अंगुरी नहीं काटि खाएंगे। गेल या, हमरा नहीं गोबर खाएंगे। नहि छुबै तऽ छै। कथी खेबी? हम नहीं खाएंगे। खाना तो गैस पर बनता है, हीटर पर बनता है, इस पर गैस पर मनुष्य के गैस कएटा पर बनै हीटर छै। देने छौ? वाह, वाह।